सबके देह में भिड़ल है बच्चा। हाँ, हम सब लकलिए हन। अहूँ सब पर बिख चढ़ि गेल है। माय गे, ये हमरा नहीं कटने छै। की भगल हमरा बेटा के? गे गे माय गे, बौआ कनी ठीक से रहना। बौआ, बौआ से मेरा नहीं के कहाँ चल गेल? अभी तक ला नहीं आबै छथिन। या नहीं यो। कथी भऽ गेलै? ये बौआ के सांप काट के लेकर चलू ना हॉस्पिटल यो। चट चट बाबा ला। नहीं नहीं, हॉस्पिटल लगा चलू। हम कतौ नहीं जाएब, हमरा एगो बेटा ये, हॉस्पिटल चलू। चोट चोट बाबा तुरंत झाड़े छै, तुरंत ठीक भऽ जाइ छै। चल चल। नहीं यो, हम बाबा ता पर विश्वास हे नहीं भगवान, करै छी। डॉक्टर- नहीं यो, डॉक्टर हॉस्पिटल कोन चलू। डॉक्टर कोन सुइया दे देने से दे? नहीं नहीं, नीक सुइया दै छै डॉक्टर के। चल नहीं ओते यो। दूर जेबै ताबे की ये सब ठीक गोदी भऽ में लियौ ना जेतै? बुआ के गोदी में लियौ ना यो। दूर है त की भगल, हम डॉक्टर लग चलबै। ओते दूर में जाबे की से की भऽ जेतै? चलू चट चट बाबा ला। यो बाबा पर अहाँ विश्वास नहीं करू ना, चलू ना यो। नहीं नहीं नहीं, चट चट बाबा ला चल, चट चट बाबा। यो नहीं जाना यो, कहै छी हॉस्पिटल चलेला त हम बाबा लग जाइ छियै। अरे बाबा बड बुझै छै तो बाबा आओ। अरे की भऽ गेलै? देखो देखो, हमरा बेटा के कथी भऽ गेलै। आओ हाँ बाबा, देखो देखो। अरे की भऽ गेलै, पहिले बतेबै बाबा तब उठ ना रे। ये चलू ना हॉस्पिटल में, बाबा ता पर नहीं ए बाबा, विश्वास करै छी। रुकियो चलू तो यो। चट दऽ झाड़बै, फट दऽ ठीक भऽ जेतै। चट दऽ झाड़लियै, पट दऽ ठीक भऽ जेतै। नहीं यो यो। केहन केहन कटला है के तऽ झाड़ि दै छै। छाप छुछुनर बेंग नरिया खिखिर बानर कुत्ता बिज्जी चुट्टी काटि लै छै, सेहो झाड़ हम जनै छियै। ये बाबा रे, चलू ना डॉक्टर लग। हाँ, भारत माता। कहिया आदमी बिठुआ काटि लेलकै, सेहो बिख उतारै छियै हम। देखलियै कते बाबा बुझै छै? हाँ? ये बाबा यो, कनी जल्दी करू ना त यो बाबा। हे बाबा, आब देरी नहि करब। अच्छा ठीक भऽ जेतै। गे माय गे माय। हर झाड़ बेटा घर रे। झाड़ अपनी झाड़ नाक झाड़ थथुन झाड़ मुंह झाड़ आँखि झाड़ कपार झाड़ आही झाड़ पर सबटा पार झाड़े झाड़ बाप थप थप। यो बाबा यो, कनी ठीक से झाड़ियो। नहीं यो, नहीं बोलै छै बौआ, बौआ रे। ए बेटा यो रे। बाबा यो। अहूँ सबके देह में भिड़ल है बच्चा। हाँ, हम सब लकलिए हन। अहूँ सब पर बिख चढ़ि गेल है। माय गे, ये हमरा नहीं कटने छै यो, केना अहाँ करै छै? हम बाबा ओकरा कटने छै, हमर बेटा के ओकरा कथी करै छै? जल्दी करा जल्दी। दाम चल काली काली काली। रे यो छोड़ा खाना रे। बना के यो। काली कपाल ने ओकरा कहैत रहै छै वाह, भद्र गाड़ी काली झाड़ी नहि काल बौआ, विनाश। तैयो बौआइत रहै छै। देखलियै फूल के दूध रे छोड़ा रे। काली कंकाली कपाली महाकाली भद्र काली काली। यो नहीं ठीक होइ छै बौआ यो। यो बाबा यो, नहीं ठीक होले हमर बेटा, बाप रे। ए, पूरा क्लियर भेल जा रहल छै, पूरा क्लियर भेल जा रहल। ठीक भऽ जेतै बाबा छै चटपट। नहीं यो, यो एते डर लगले बौआ, बौआ। अरे! ये माँ ये नहीं ठीक होले, बाप रे। बौआ नहीं बोलै छै। गे माँ अरे गे बेटा। यार बौआ मरि गेलै। गे माँ गे माँ, अहाँ के कहै छलै नहीं कि ले चलेला हॉस्पिटल, बाप रे बाप बेटा। ओ बाबा देखो ना कनी आंखो कान देखो ना। अरे इसको कब काटा था, कब काटा था रे? आधा घंटा। ए रुक रुक, अखन किछु नहि भेलै है, ठीक भऽ जेतै। गे माँ गे, नहीं ठीक होइ छै ये ए, बाबा। ठीक भऽ जेतै। ये अभी ये चलू ना डॉक्टर लग ये। ए। बाबा चट चट से बुझै छै, रुकियौ हमरा ना। नहि बुझाइए ठीक हेतै। ई चलि गेलै, हमरा नहि बुझाइ बचतै, लेकिन क्या हे हे अखन सांस चलै छै। ये बाबा ये, ठीक कर दो हमरा बेटा, ठीक भऽ जेतै माँ के जे मांगबै से दे, बाप रे। ओ बाबा हो। ये ये देखियो ना, ये बनै त कहै छै कि माँ है गे। कखनो नहि एकरा खराब भऽ सकै छै, ठीक भइए टा जेतै। माँ गे, नहीं ये नहीं ठीक होले, बाप रे, बेटा मरि गेलै, बाप रे बाप। ओ बाबा हैं? देखो ना कनी नीक रे सँ। पूरा क्लियर भऽ गेलै, केस छलै ठड़ा भऽ गेल से तऽ गिर पड़लै केस। कहाँ कऽ छै तऽ? ये बाबा, ये बाबा की कह देले हर बेटा के, बाप रे। रे हमरा तऽ चाटियो चलै छलै, ओहो से ठीक भऽ जेतै। नहीं हेतै तऽ सुबह कहल हम हॉस्पिटल जायब। नहीं हेतै तऽ सुबह कहि दे, हमसब भागब जल्दी लऽ कऽ। की भेलै बाबा अरे यो? की भेलै भौजी? ये बौआ देखियो ना बौआ, ओ, की हमरा भऽ गेलै यो? बेटा के साँस रे हल्का हल्का सांस चलै छै। सांप काटि लेने है? हाँ। जिंदा है कि मरि गेल है? किया नहि गेलियै? कहै छथिन बाबा जिंदा ए, हल्का सांस चलै छै। देखो भाई, कनी नानी तानी कनी देखियो ने बौआ, ये जिंदा छै कि नहीं के, बाप रे बाप। भौजी, ई तऽ मरि गेल। मर गया, बाप रे बाप। अहीं मारि देलियै। हमरा ले तऽ हमर नाम या कथी से बुझै छै पहिले। अहाँके झाड़ा लबैया पहिले? हमरा ले तऽ अबै छलै साँप छुछुनर खिखिर नरिया कुत्ता अहाँ बानर। सबके कम से कम तोरा कहि देबक आ चाही सुन, ठीक है। तोरा हम पहिले कहै छलै कि मतलब झाड़ फूक में नहि पढ़, तऽ तू झाड़ फूक पर अखनियो अंधविश्वास में पड़ल छ ने। लोक बड कहै छलै चट चट बाबा झाड़ि दै छै। आ भौजी अहूँ के कहै छली ना झाड़ फूक में नहि पढ़ू, हॉस्पिटल आ चलै नहीं सुनलैया। तऽ आब नहि तऽ रहू ना, मरि गेल बेटा, जवान बेटा मरि गेल, आब नहि तऽ रहू। रे हाँ। रे सुगा रे, आइ जे अहाँ हॉस्पिटल लऽ के गेल रहियै तऽ बैसते कि नहि बैसते? ठीक है कहे चले बउआ, हम कहे चलो हॉस्पिटल ले चलो, ते बात नहीं मानल कहियो। ताहि दुआरे कहै छै अंधविश्वास में झाड़ फूक के चक्कर में नहि। जँ कियो सब ककरो सांप काटि ले तऽ तुरंते हॉस्पिटल लऽ जाय के चाही। अहाँ सब धाम ओझा के चक्कर में पड़ि के जैसे अपन बेटा के खो देलियै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। माँ के माँ, ठीक भऽ गेलै, ठीक भऽ हाँ, गेलै। ठीक हैं? भेलै, मरि गेलै तऽ कहलियै अरे ठीक अखनियो तोरा भऽ डर नहि छ? आ पुलिस जे एतऽ ने आ चारिए डंटा मारतौ तऽ सीधा भऽ जेबऽ। बेटा हम कोन भगवान छियै? बड़का धाम भऽ गेलै ने। हम ओकरा सांप बचा कटला वाला देबै। तोरा बता वाला छुछुन्नर काटे है, सांप काटे तऽ तू ठीक कऽ कोनो देतौ। जते ना। कटला अबै छलै, लेकिन हम तऽ एके बेर भगवान नहि छियै जे बचा तऽ देबै। किया मरले, किया मरले? हैं, आ देखै छ, देखै छ थप्पड़ एके थप्पड़ बाबा पानी हम छोड़ा देबो। हैं, हम तऽ सएह ने कहै छलियै ठीक। डर होइ छ? हैं? भाग। ना ना है। हट। डर नहि छ? ये बउआ डरे नहि होए। हे, जाओ आब। हे, अहूँ सब जे अंधविश्वास में फंसल जाओ, अहूँ सब अंधविश्वास में, अहाँ सबके कहियो दिमाग नहि आयत, बुझलियै ने? जाओ आब लऽ के। चलू चलू। देखलिए श्रोता सब, अंधविश्वास के चक्कर में एगो आइ जे छै से अपन बेटा के खो देलकै। ताहि दुआरे कहैत रहै छै कि धामी ओझा के चक्कर में नहि पड़बाक चाही। ककरो साँप काटि लै छै तऽ तुरन्त जे छै से डॉक्टर लग जेबाक चाही। आइ देखियौ केहन घटना घटलै। हाँ श्रोता, अपने सब सारी बात बुझि रहल छी। कखनो अंधविश्वास में नहीं जाब, धामी गुनी से संपर्क नहीं करब। ई चीज छै जखने भेलै तखने अहाँ डॉक्टरी जाओ, एकदम ठीक हेबे टा करते। अरे बाबा छथिन तऽ ओहो हमरे अहाँ जकाँ आदमी छै ने, ओहो तऽ इंसाने छथिन ने, भगवान तऽ नहि ने छथिन। और भगवान के बाद दूसरका रूप भगवान जे छै तकरा डॉक्टर के कहल जाइ छै। तऽ कुछ जे हुआ तऽ पहिले डॉक्टर के संपर्क करू। आइ देखै छियै बहुते ऐसन आदमी छै जे ओझा गुनी पर धाम धामी पर मतलब विश्वास करै छथिन। ई सब गलत बात छै, डायरेक्ट डॉक्टर के पास जाउ। नमस्कार।